हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। तऽ एकटा चीज हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे आइ काल्हि देखबै ने जे बहुत सारा झूठ बाजत, एकदम झूठ बाजत आओर झूठ बाजि बाजि कऽ पसरि कऽ रहत, आओर जे सब देखबै सच बाजत ओकरा पर लोक बार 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 झूठा इल्जाम लगबैत रहै छै जे अहाँ झूठ बजलहुँ हन, अहाँ एना केलहुँ हन, अहाँके बातमे दम नहि अछि, अहाँ बहुत झूठ बाजै छी। तऽ आइ काल्हि जेनाकि जे झूठ बाजै छथिन ओसभ एकदम पसरि कऽ रहत, आओर जे सच बाजत ओकरे सबके प्रूफके जरूरत पड़ै छै, प्रूफ देखाबऽ पड़ै छै जे ई चीज देखियौ, ओ आदमी गलत बजलै हन, हम गलत नहि छी, ई प्रूफ देखियौ। बिना प्रूफके काजे नहि चलै छै। तऽ एहन कि अहूँ सब देखलियै हन अपन आसपासमे? तऽ कमेन्टमे जरूर बतायब, झूठे लोकसब किया एतेक बलवान भऽ जाइ छथिन आओर सचके प्रूफके जरूरत पड़ि जाइ छै। राधे राधे।